सीखऽ आ आगाँ बढ़ऽसँ जोड़िकऽ एकटा मोटिवेशनल विचार अछि जे अहाँ सब सङ्ग साझा कऽ रहल छी। अपना भीतर सीखऽके ललक पैदा करू। हँ, अहाँ अपना भीतर सीखऽके ललक विकसित करू। यदि अहाँ ई कऽ लेलहुँ तऽ अहाँके आगाँ बढ़ऽसँ केओ नहि रोकि पाओत। कारण ज्ञान सीखऽके चीज छै। कतहुसँ तोड़िकऽ नहि भेट सकैत अछि वा केओ अहाँके ओहिना झोरामे दऽ देत तऽ अहाँ लऽ लेब सेहो बात नहि छै। ई नियमित प्रक्रिया छै। सीखऽके काज जे छै से नियमित करऽ पड़ै छै। अभ्याससँ मात्र सम्भव भऽ सकैत अछि।